कथी तोड़ै छियै? साग तोड़ रहल छियै। कथी के साग? कर्मी के साग छै यौ सर। कर्मी के साग? हाँ। ई कहाँ भेलै कर्मी? है देखियौ, हैया कते बमा वाली तोड़लकै हन साग। बमा वाली तोड़लका? के तोड़लकै? हम तोड़ तोड़ के दै छियै। बुझहक। हाँ। कोन कोन साग छै ई? ई ठरिया के साग छै। देखियौ, कर्मी देखियौ। के साग आ ई छै। कोन भेलै गाछ ई? ई कर्मी के गाछ छै। ई है? हाँ। ई गाछ के सब थोड़े चिन्है छै जे कर्मी कोन होइ छै। अरे पूरा अथी मिथिला में चिन्है छै किया सब। कर्मी के साग के। हाँ। माँ संतोषी के कोनो भगवान के पूजा होइ छै ताहिमे साग चढ़ै छै। सही में? हाँ सही में। बुझियौ। अब पता नहीं कोन भगवान के चढ़ै छै से अब नहीं कहब। देखिए ई तो हम नहीं पता है अहाँ के ई बात। नहीं, ई मने कर्मी के गाछ भेलै। हाँ, ई ई कर्मी चौर के। चाँचर में पायल जाइ छै नै? एकर मूड़ी ठाढ़ि सब तोड़ि तोड़ि के अहाँ सब करै छियै। नहि। आ ई कोन भेलै? ई कोन ललका वाला कोन यऽ? ई ठरिया के साग छै। ठरिया के साग, कर्मी के साग, साग खेनाइ बहुत फायदेमंद छै। देखियौ चोना लाल के ई कथी डोका बीछ रहल छै। खून बनै है, हैं? ताकत होय है। अच्छा। हाँ। साग सँ? हाँ। ताहि जे दुआरे महिला के पेट में धिया पुता रहै है तऽ डॉक्टर अहाँ के कहत कि साग खाइए, चुकुंदर खाइए, ई सब ठंडा करै है। ताहि दुआरे साग जे छै से अहाँ हाँ। तोड़ै छियै नहि? बमा पुराली के देह में 3 महीना के धिया पुता है ना, तऽ कहलियै तोड़ि दै छियै, बेचारी के बच्चा ठंडायल रहतै का नहीं है दियादनी। हाँ। बुझलियै। घाव सबके लिए बहुत बाँतर चीज है। घाव के लेल बाँतर होइ छै? बहुत बाँतर है बहुत। ई, जड़ि छूटल- सब खाड़ि देब। छूटल कोन? घाव के अहाँके ई उखाड़ि कर्मी के साग। बुझियौ ये। हाँ। सही बात। एते कर्मी के साग अथी होइ जनाहिते छै। कदीमा फोफनया होइ। आँय? तऽ नहि तऽ ई कर्मी के साग अथी भेल। हाँ, छूटल घाव के उखाड़ि दै यौ। लेकिन एगो पता यऽ कि साग जे छै से बहुत फायदेमंद चीज छै। एकदम साग के लिए बहुते नीक चीज छै देह के लिए। शरीर के लेल जे छै से बहुते कहै छै साग के लेल बहुते नीक चीज छै। आ हमरा बुझा रहल यऽ चूना लाल डोका खोजि रहल। एहि महीना मे डोका कोकरा बड निकलै छै नहि? मारि रहै छै। देखलियै ललके एगो दूगो धिया पुता। डोका? हाँ, घर चलबै बिछै ले? जब सर हम सब शूटिंग करे गेल छलियै ने दिना, हाँ। तऽ बहुते ओता पर देखने छलियै डोका। हाँ, किया तभी तऽ सावन चले खाइ के नहि है ना तऽ उठा के लिए जइयै। आँय? सावन के बाद देखियौ कते पानि पानि जमा छै आ थाल थाल में सब खुजि रहल छै। आ देखियौ हरा मिरचाई जे छै, हरा मिरचाई तोड़ि लै छै साग। हरा मिरचाई के भी पेड़ छै और सब हरा मिरचाई यानी साग ज्यादा कलाकार सब पसंद केलक कियाकि साग में ज्यादा प्रोटीन पायल जाइ छै। हरा मिरचाई छै, इने भिंडी छै, मुरई बुआल छै। देखियौ इम्हर सबमे बाग बगीचा छै। अखन सब्जी तऽ बरसात में सब अथी भऽ गेलै हन, लेकिन देखा दै छियै हुए देखियौ पेड़ सब जनमल छै, हुए ओ सब बड़ा बड़ा पेड़ सब सब लागल छै बगीचा में और सब में सब्जी सब हेतै, हरा हरा सब्जी सब जे छै से। शिमला मिर्च देखियौ। शिमला मिर्च? हाँ। अहीं एतेटा शिमला मिर्च यऽ यौ। बरसात में ज्यादा सब्जी सब अथी भऽ जाइ छै। और देख लियौ कर्मी के साग तोड़ि रहलै हन दुनू दियादनी। हरा सब्जी के गाछ सब गलि जाइ है बरसात में। और इम्हर कथी के गाछ सब लगल छै उम्हर? एम्हर? हाँ। एम्हर देखियौ, एम्हर अहाँके भेल बरसीम कहै छियै, बोरा वाला। बोरा? बोरा सीम। हाँ। से के गाछ है। देख लियौ ई बोरा, बोरा के गाछ एकरे कहै छै। देख लियौ बोरा के गाछ भेलै। लत्ती जकाँ हेतै। ई लत्ती जकाँ हेतै। और ई? एने साग है ललकी ठरिया। ललकी। आ एहि पर जते देख रहल छै ई सब ई लाल साग छै। सब है कना अहाँके मुरई। और ई मूली छै नहि? हाँ। लेकिन पानि में सब मूली अथी भऽ गेलै, खराब भऽ गेलै मूली नहि? हरियरका साग। ई ओ अच्छा ई ललका साग और एकरे भाई, भाई की बहिन छै कथी भेलै जे बुझियौ। ओ ई भऽ गेलै जे छै हरियरका साग। एहिमे अहाँके मुरई है। सब मुरई। हे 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 धसना में हमर पैर देखियौ कतऽ धसि कऽ चलि गेलै। हमरा देखै छथिन ने। चूना लाल के भार उठा रहल छै आ धरती हमर भार नहि उठा रहल छै। हमरो भार धरती नहि उठाबे, जतऽ खार होइ छै ओतऽ गड्ढा भऽ जाइ है। अहाँके? हाँ। बुझियौ। आ एगो चीज देखलियै सर जी? कथी? भिंडी जते भेल छलै आ ओकर वाला सुखलका वाला छिटलियै से देखियौ गाछ कते जनम हैया। बूढ़ा बाबा बजिया जाइयो सर झुलैत। ठीक है यौ। जते भिंडी के बिया देखियो, ई जे गाछ सब जे टूटलै एहिमे से जे जे बिया निकललै ई सब बिया से जनमि गेलै अपने आप। आ सब फड़तै। और एहिमे देखियो अखनो भी बिया छै, ई देख लियो, इएह सब बिया जनमतै। ई देखियो एहिमे डिभी भी छोड़ि देलकै। देखियौ ने अहाँ जे छिटलियै एते दूर। ओहो देख लियो एहि सबमे डिभी अथी भऽ गेल छै। एकरा फेर छीट दियौ तऽ फेर भऽ जेतै सबमे। हाँ फेर भऽ जेतै। हूँ फेर ई बात ठीके कहलकै रौ ओहि दिनवा। हम नहि कहलियै, के कहलकै? हम कहलियै। देख लियो कहने छलियै हमहूँ छीटै वाला छी। ई जे छै से ई सबमे अखनो छै बिया। और ई बिया के बड़का बड़का गाछ होतै। ई बिया के अगर जे छीट देल जाय तऽ ई बिया से फेरो भऽ जेतै। देखियौ छै ने बीचमे। हाँ ओनी होतै कर्मी के साथ। कहर सब में डिब्बी छोड़ने है। आँ सब में डिब्बी छोड़ देलकै। बरसात के मौसम में सब्जी सब जे छै से गलि जाइ छै सब, और महंगा भी भऽ जाइ छै। इएह दुआरे हमरा नहि पता छलै कि कर्मी के साग छै और इहो साग खायल जाइ छै। हमसब तऽ बुझियौ जंगल झाड़ छै। नहि तऽ कर्मी के साग बहुते नीक लगै खाय में। हम लत्ती खेसारी के साग खा रहल छी। हाँ हाँ एते नीक लागै छै। बुझियौ ओहि से हम खोज खोज के साग तोड़ै। और इम्हर सबमे जे छै से लागल छै पेड़ सब, लत्ती सब है। लत्ती सब, ई सब पेड़ बड़ा हेतै। करैला के पेड़ सब छै। ई करैला छै, ई करैला भेलै ने। हाँ ई करैला छै, ई सब करैला है। ई सब पेड़ बड़ा हेतै तऽ खीरा के गाछ सब है। ओ खीरा के पेड़ सब भेलै। खीरा के गाछ है, खीरा बहुत। उम्हर भार नहि थमतै हमर। नहि थमि जायत। आँय बारिश राति दिन भऽ रहल छै। अहाँ सबके शहरमे होइया कि नहि अहूँ सब बताउ। आयो चुनाला ई देखियौ कद्दू के पेड़ अहाँ छै। तऽ हमरा कहलियै कि एहिमे बड़ा अथी साग तऽ कहाँ कतौ साग छियै? ये हम कहलहुँ साफ सुथरा हेतै ओहिमे हेतै। ओ अहाँ वहाँ हम अंजादे गोली मारलियै, गोली कतौ जाके लगे। यौ सर हाँ। ओतऽ पर देखो ने बड़का टा के भोमार भऽ गेल। कनि देखा दियौ दर्शक बंधु। एम्हर एम्हर ये ये ओतऽ एम्हर नहि ये। माटि धोसै छै, उम्हर नहि जाउ। आइ देखे आउ ने, आइ देखे। नहि तऽ पता नहि तऽ पता लागल जे धसना में कहीं नहि चलि जाउ। अखन यौ सर हमर सबके भीड़ थमि जाइ है। नया नया भराट छै ने। हाँ, देखियौ सब माटि बैसले है। नया नया आइ पर जे भराठ बना देबै ने तऽ एते ऊँच पर तऽ सब तरकारी पर लटकल रहत। हाँ आ एको गो नहि जियान तऽ एते फड़त, ओहिसे नीक फड़तै ई ढाठ वाला साग सब्जी सबके लेल जे अगर ढाठ बना देल जाय तऽ खूब फड़तै। हम तऽ कहै छी ढाठ के छोड़ू आ रस्सी वाला दू चारि भाता के हाँ। खींच दियौ। तऽ टूटि जाइत रहै, रस्सियो पर रहै, रस्सियो वाला प्लास्टिक वाला रहतै तऽ नहि टूटतै। आ एना कऽ जीरा सबके कते लोड। उम्हर शूटिंग भऽ रहल छै। चलू आब देखै छियै सीन भेलै कि नहि। आ देख लियौ झूना लाल हुआ आबि गेलै। झूना लाल के शूटिंग होइ छलै। गार्ड के एलै नौकरी कऽ के या झूना लाल। हाँ झूना लाल कोन नौकरी करै छलियै यौ? होमगार्ड के। चलू उम्हर शूटिंग चलि रहल छलै हन और झूना लाल जे छै से अखन आयल हन शूटिंगसँ। शूटिंग भऽ गेलै उम्हर यौ? हाँ उम्हर भऽ गेलै हन और बाकी छै। आब दोसर सीन दैयौ, दोसर सीन सब हेतै शूटिंग। तो दर्शक बंधु केहन लागल ई साग वाला ब्लॉग जरूर अहाँ सब। झूना लाल इम्हर नहि देखलियै अहाँ, दर्शक सबके की कहब चाहबै? दर्शक बंधु के इएह कहब चाहबै न साग वाला ब्लॉग बनलै हन पसंद रहतै तऽ ब्लॉग कमेंट में लिखबाक चाही केहन वीडियो बनलै हन, केहन वीडियो बनलै हन छै ने। साग केहन लगै छै चलू। खाय में? जरूर जे छै से लिखथिन जे सरहंची के साग अहाँ सबके सरहंची नहि कहै छियै? नहि, कर्मी के साग, कर्मी के मकैया साग। कर्मी अगर के अहाँ सबके खाय के मन होइत ना तऽ सब कोइ कह हम ओतै से पूरा साग भेज देब। हाँ, अहाँ सब लिखब कमेंट में। इम्हर देख लियौ जे छै से घिउरा कतऽसँ चढ़ि कऽ टूटि गेलै आधा किलो। देख लियौ घिउरा केना टूटि रहल छै। बहुते है यौ। आँय? बहुते है ऊपर लटकल। हाँ ओहि कात से अथीसँ हेतै ई टूटतै चक्कू लऽ कऽ, नहि तऽ सब लत्ती टूटि जायत। अलिया झूना लाल जी। हाँ ई पकड़ू लाओ। हाँ हाँ और ये और है ओन्नी सीढ़ी लगो ऊपर में चढ़ि कऽ देखऽ पड़त। हाँ ओहि कात से है आराम से ओहि ओन्ने सब है। आब उतरि जाइ छियै। हे दूगो चटनी लए भऽ गेलै। कथी छै ई? सपाटू के पेड़। कहाँ छै सपाटू के पेड़? ये ई सपाटुए ने है ये ये ओ। फूल देखियो गुथनी लागल है। ये फूल फूल आयल छै रे। ओ है ना फूल देने ये चुकुंदर है ना? ना चुकुंदर नहीं, सपाटू है। सपाटी। ये बड़ा महंगा बिकाई है। हाँ, हाँ, बड़ा महंगा, बड़ा ताकत के चीज है ये। ई हाँ।